हेलो। हाँ, के बोलै छी? हेलो। हाँ, के बोलै छी? हेलो। अरे के बोलै छी अहाँ? सर, आवाज तऽ आबै छै, कान छोटका कहीं का हैं, जब फोन धरा रहा है कभी जो गिरा। सर, ई कान अहाँ झाँपने से सुनाय के ना देत। तब बताना ना चाहिए। वही तो बताबै छी, तट से मार बैठे छी हमरा। लिया, आवाज आबै है। तुमको बताना यहाँ चाहिए, तो कान मेरा से छपा पाला हुआ है। पड़ छोटा कहीं का छीन लेता है लब सही। हेलो। के छी अहाँ? अरे क्या बजे छी, ई सब छोड़ो, आ ई बताओ कि डिलीवरी हमको कहाँ करना है? अरे सरा धो मचरुआ कुश्ती है, तू डिलीवरी करबे बे? हाँ, तोरा घर में बे बहिन नहीं छोड़े मचरुआ ना जे तू हमरा हमरा नाती या पोता या, हम नाती पोता वाली छी, तू हमरा डिलीवरी करबे रे मचरुआ? सरा धुआ कहाँ कटे कुश्ती है, मतलब खसुआ क्या छी, क्या नहीं गेले की? छोटा कहीं का तू सुनता काहे रे? सर, की कहै छलै, गाड़ी दैया के? चुप, गाली देगा चाहे कुछ करेगा, हम है यहाँ का मैनेजर तो हम ना कुछ जानेंगे रे। कान लगा कर सुनता रहता है चोट्टा कहीं का। अरे बाबा, अरे क्या बोल रही है ये? तुम करा चाहे डिलीवरी, तुम्हारा चाहे नाती कराए, अच्छा तुम्हारा पोता करवाए, अच्छा तुम्हारा बाप कराए, चाहे दादा कराए, लेकिन मैं पूरा खानदान को डिलीवरी कर दूंगा। बोला कहाँ करवाना है? बाप रे बाप, ई त पूरा हमरा खानदान के गरिया देलक। अरे सरधुआ मचरुआ, अरे तू के छियै रे हमर कीबा टटीबा कहाँ करे? चल, सबके गरिया के राखि देलक। हो बर्तन धोइ देलियै, भगवान। लोहिया धोइ देलियै। गे की लोहिया धोबे? एमहर सुन त। की कहै छी? ये देखी त, ई के छियै? ई पूरा खानदान के गाड़ पर कर देलक। ई फोन पर अछि। ई के छी फोन करलको तू? के गेलै, के छियै? बात करना गे, बात करना तू। हेलो। हेलो। हाँ, हेलो। हेलो। अरे कौन बोल रहा है आप? अरे कौन बोल रहा है? अरे हम आदमी बोल रहे हैं, कोई जानवर थोड़े बोल रहा है, हैं? छनट करेगा कि तू डिलीवरी कराएगा हमसे? गे मैं, गे मैं। की भेलौ? तऽ हमरो गाड़ी छौ ग। तोरा गाड़ी आबै छौ? हाँ। ऐसा रजुआ के पहले पूछ त जे ई छौ कत। तू नहीं, एकरा हम जाके 10 चप्पल खींच के मारबै, ठीक छै। तब एकर दिमाग ठंडा होइत। हेलो, हेलो। हेलो। अरे अभी तुम बोलो, कहाँ पे हो? हाँ, अब आया लाइन पर। सर, लाइन मारे है, ला हम लाइन मार लै छी। रे कुत्ता कहीं का, सीधे खून कर देंगे हम। हमेशा तुम बेटे मेरे डिस्टर्ब करता रहता है, छुट्टियां देंगे। हेलो। हाँ, हेलो। हाँ, आ यही पर यहाँ क्या कहते हैं, यहाँ जगह है सुपर खद्धा के ऊपर, यानी पोखरी के बगल में आ जाओ। कहाँ पे? पोखरी के बगल में, भीड़ कात में, भीड़ कात में। ठीक है, हम आ रहे हैं अभी जस्ट। हाँ, ठीक है। चलो। चल त, श्रद्धुआ के जे पकड़बै आ त 10 थपी मारबै कैस के। चल। जे एकरा बपलो हराय हम छोड़ा देबै। ठीक है, चल। चल। पहिले के छी मचरुआ, एकरा हम देखा दै छियै, डाटी वाला के देखा दै छियै मुड़ी मचरुआ के। हमरो गाड़ देलकै रहे, चल ओकरा चप्पल खोल के मारबै। चल त जाइ छियै एखनो। देलकौ हने गाड़ि? हाँ। आइ दिमाग ठंडा कऽ देबै। हम नाती पोता वाली छी आ तब ई श्रद्धुआ हमरा डिलीवरी करबैया डिलीवरी। आ एकरा निकालि दै छियै। चल, ओकरा जे देखाबै छियै ग। केहन डिलीवरी केनाइ होइ छै से। आइ मरत मरत एकरा हड्डी तोड़ के राखि देबै। ई मचरुआ फोन पर ई गाड़ि पढ़ि कऽ नेहाल कऽ देलक। आ ई श्रद्धुआ, चल, एहि श्रद्धुआ के अहिना नहि छोड़बै। फोन पर छोड़ा सब अहिना करै छै। ई नंबर कतऽ कहाँ से लऽ आनै छै आ नंबर पर फोन करै छै आ लुचागिरी हरदम करैत रहै छै। चल, ओकरा ओलबै बढ़िया जकाँ छै। हाँ, लफड़ा मारबै लुचा तऽ लफड़ा छोड़बै। करैत रहै छै। कहै छै, मचरुआ श्रद्धुआ के केहन होइ छै टाकी वाला के से। ओ मैडम आ गए, नमस्कार, गुड गुड मॉर्निंग। मॉर्निंग। गुड मॉर्निंग को छोड़िए। नमस्कार, गुड मॉर्निंग हम नहीं बुझै छियै। हाँ। सबसे पहले बता जे फोन के केने छल हँ? अरे पहले रुकिए, हम हैं मिस्टर ढोरबा कुमार, घोड़ापुर मेरा घर पड़ता है, समझा? हाँ। और हम रहते हैं लियो जियो साफ कंपनी में। हाँ। हाँ। आज मेरा इस लियो जियो साफ कंपनी का पहला दिन है। हाँ। आ ई इलाका में जो मैंने कितना आदमी को डिलीवरी कर दिया है। हाँ हाँ। अच्छा। आ ई लड़का जो मेरे साथ मेरा रहता नाम है, है भट्ट पेलुआ। हाँ। हम भी लियो जियो कंपनी में बहुत पुराना से है, 7 साल से। 7 साल से रह रहा है। हाँ। इससे डिलीवरी ठीक से नहीं होता है, इसीलिए कंपनी हमको इसके जगह पर जो है बड़ा ऑफिसर बना के भेजा है कि तुम हाँ। जाके क्षेत्र में डिलीवरी करो। हाँ। अच्छा। आप किसी को भी डिलीवरी करवा सकते हैं, जैसे हाँ। आपकी बच्चिया बोली कि मैं कुमार हूँ। हाँ हाँ अरे इसमें कुमार और बिहार का कोनो मतलब नहीं है। हाँ, हाँ। मैं वो करा सकती है डिलीवरी, आप आप बेटियों बेटियों करा भी करवा सकती है सकती है। डिलीवरी। अभी एकरा डिलीवरी करा दै छियै अखिया हम। इएह बोलऽ मार। अरे कैसे? डिलीवरी करबही? अरे मैडम, अरे रुकिए। हमारे ठंडा अरे मैडम, अरे इहो हमरा फोन हमरा सारा दुआ बाबू बाबू और की मारे लगता बाप रे बाबू बाबू ढोरवा नाम तोरे छियो रे छोड़ दिया ई तोरा छोड़ छोड़ दिया हमरा। प्रणाम तोरे छियो ना हां इहे सब चलिया गछन सुने ने छोड़ दुआ फोन के छोड़ाई मोरे अरे बाप रे ओए जाके बोला तोरा खाता कर ए भकलुआ जी सर ये जल्दी कंपनी में फोन करो हाँ अभी करै छियै सर करै छियै सर अभी करै छियै हेलो अरे हमरा फोन हाँ सर बहुत गड़बड़ भऽ गेलै यहाँ पे आइयो ना आइयो बहुत गड़बड़ भऽ गेलै सर सर के मारै छै आ अहाँके दस दस बारह आदमी लऽ के आउ नहि होया तऽ अहाँ जल्दी आउ अकेले आउ जल्दी जल्दी क्या हो गया नहीं हो गया काहे मार है छोड़िए इसको काहे मार इसको छोड़िए इसको काहे मार रहे हैं आप लोग? शांत रहिए काहे इसको मार रहे हैं आप लोग? है? लड़की शांत रहिए क्या हुआ? प्रणाम सर खुश रहो क्या हुआ काहे मारपीट कर रहे हो? हाय, रुकिए दिमाग खराब करते हैं सर महिला बहुत बदमाश है बदमाश है हमने बदमाश रे अपना सीमा पर चप्पल देखिए शांत रहिए। हमको मारा से चप्पल अपना तोड़ लिया पूरा फाड़ दबो तोरा से मुच्चा दे शांत रहिए सर हाँ बोलो मार चप्पल से मुंह अरे हम जो है आप बकरी शांत रहिए ना की शांत रहू हम हम बकरी बहा के खा लेगा हाँ समझे कि नहीं समझे लेकिन ये लियो दियो कंपनी में हम नहीं रहेगा शांत रहो तुम शांत रहो आप काहे इसको मारे इतना मार मारे हैं मेरे आदमी को अरे मारबै ना ई कत कहां से हमर नंबर ल अनलक आ नंबर आनि के ई हमरा एक से गाड़ि पड़लक अरे इतना बदमाश है इतना बदमाश है इतना कि हमको बदमाश है। इतना चप्पल मारा है कि चप्पल खुद तोड़ लिया देखिए हाँ, तो सर। काहे इसको आप मारे हैं आ मारबै ना ई हमरा एक से गाड़ि पड़लक फोन क के तोरा डिलीवरी करवा दै छियो ई नात पोता होय वाला हमरा हिया आ ते हमरा बेटियो के गाड़ि पड़लक ऐसा दुआ हमरा गाड़ि पड़ल मार ई कहिए सर जी ई हमरा अपने पढ़ल लिखल छी हमरा कहिए तोरा डिलीवरी कर देबो डिलीवरी कर देबो या तू अरे तो कौन सा बुरा बात बोल अरे दिया? ये कंपनी है डिलीवरी करे वाला तो डिलीवरी नहीं करेगा शांत रहो ना हम इसको समझा रहे हैं हम 7 साल से करै छी डिलीवरी हमरा कोई मारलक नहि आइ हमरा मार बैठल एते निकल बाप रे। ए, भपेलुआ तुम शांत रहो 7 साल से कथी यहाँ करै छी हमरा बेटी के अखन 12 साल 13 साल के हमर बेटी है अहाँ डिलीवरी करबै छी अहे के बेटी के नहि औरो के बेटी के नहि करै छी हम डिलीवरी तो कहाँ मारलक है हमरा मारते मारते हम अरे बोलने दीजिएगा कि नहीं बोलने दीजिए अहाँके गलत तऽ सोच है आ, चुप ना रे, चुप। हार गोड़ तोड़ के और बैठा देबन हम नहीं मैडम, करब आप काहे इसको मारे हैं इतना अरे तू गाड़ी गाड़ी हमरा क्या पढ़लक ऐसे कौन पूछियो गाड़ी ना पहिले। पढ़ है? कौन गाड़ी एक दिया? से पढ़लक कहा ये अथी नाती पोता फलना चिन्ना ई उ दादा डिलीवरी दादी करा देबो तू फोन कर डिलीवरी के लिए बोल रहा था ना डिलीवरी के लिए ना हां तो हमरा डिलीवरी कराबै के है अरे आपको नहीं डिलीवरी कराएगा काहे आप इतना मूर्ख वाला दिमाग तो है? हमरा बेटी के डिलीवरी कराबै अरे आदमी है ना डिलीवरी कराता है हाँ? अब ये क्या आप सोच- करवाया चाहे आपका बेटी करवाएगा चाहे आपका पुतहु करवाएगा डिलीवरी हम केकरो कह देगा कंपनी है ऐसा है हाँ तो लड़की के आवाज जे सुनलिए तू तो तू क्या कहलिए तोरा डिलीवरी कराबै चल कुमार लड़की के आवाज मैडम तू आप क्या बोललिए? सोच लिए हमको तो कुछ समझ नहीं है ढोरबा हाँ, सरकार। हमको लग रहा है कि वो दूसरा डिलीवरी के बारे में सोच लिए हाँ सर हमरो यही लगे है गलत बात कंपनी बोला कि ना नहीं बोला अहीं कहियो ना इस्तीफा दो देबै। देखिए आप हमको फोन करके ऑर्डर किए थे कि नहीं ऑर्डर किए थे पेटीकोट और साड़ी के बारे में हाँ हैं? हाँ तो आप भूल गए आप ही हमको फोन किए नाम लिखा है कि भुखनी देवी नाम पता मोबाइल नंबर दिए ये मेरा आदमी है फिर आप इसको काहे मारो वही ना डिलीवरी देने के लिए आपको आ रहा था अरे तऽ हिनका कहऽ चाही ना जे हम अथी पेटीकोट के लेल ब्लाउज के लेल अहाँके हम फोन करै छी तऽ डिलीवरी डिलीवरी किया बोलै छलै डिलीवरी ना भेले डिलीवरी का हैं? मतलब वो डिलीवरी नहीं भेलै डिलीवरी अहाँ के ई दिए असली डिलीवरी एकरा कहै इंग्लिश में पता नहीं पढ़े और लिखे बॉक्स छी नहीं में जे यहाँ के दे है पेटीकोट जिंदगी आठ रहे। कट्टी ब्लाउज रखने छियै वएह दिए ला आयल छलियै ओकरे कहै डिलीवर हमरा मार चप्पल से यहाँ डिलीवरी डिलीवरी कऽ लेली गलत सोच लेली सबसे मूर्ख इंसान सब मूर्ख आज के इंसान डेट छी में। पढ़ लिख के हम अनपढ़ गमार भऽ गेली जानवर ठीक है लेकिन आदमी नहीं ठीक है अपने से फोन भी की मतलब नाम भी लिखा एड्रेस पता भी दिया आ साया बेलाजा पेटीकोट लेगा फिर भी देखिए तो इतना मार मारा मेरे आदमी को फटा फटा नहि बाजू अहाँ सब बुझलियै? फटाफट हम क्या बज रहे हैं पढ़ल लिखल रहबै तब ना हम सब बुझबै समझा के कहते तब ना बुझतियै हाँ समझा समझा के नहीं समझा कहला। के नहीं बोला के बोला ना हाँ, कि डिलीवरी बोले थे। कराने के लिए अरे ई महिला डिलीवरी के बारे में दोसर बात सोच लेलकै बुझलियै हाँ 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 वो गर्भवती महिला के बारे में सोच लिया गर्भवती हाँ, महिला सब डिलीवरी करता है इसलिए आ सर इहो पढ़ल लिखल बचिया है एकरो तो समझे के चाही ना हम की करै छी हमरा तऽ माय कहलकै हमरा फोन पर गारि दैयै तैं ने हमरा लड़ै तोरा से मैं कहतो कि कुआं में डूबे आई तू डूब शांत रह देबी शांत रह मैं मूर्ख आदमी है कहलकै, मैं तो कहलकै। तोहर बात मानबै हम चुप तू मैं चुप के बात माने छै पहले ई बता सबके डिलीवरी कऽ देलही हाँ, सबके कह देलियै सर। एके गो बचल है एकरे सबके। सबके हो गेलै? हाँ। ठीक है, दो इसको दो। लिया, कपड़ा के साथ साथ इहो रखू डिलेवर। अब हमरा ई उठाबे के क्षमता नहीं है, मार मार के हमर देह हाथ फुला देलक हन। ठीक छै। इहो डब्बो रख लिया। आ ठीक छै, सुनू ना। हाँ। हम जे गलती केली जे अहाँके मारली, बुझलियै? गलती हमर, मारि खा लेली अहाँ सब, तऽ आब हमरा माफी दऽ दिअ। मारि लेबै केकरो माफी मांग, गर्दन काटि देबै, फेर कहबै कि जोड़ि दै लए। अरे हम ये है बुझलियै ना, यहाँ नहि का ना। समझदारी का कमी है। हाँ, डिलीवरी करे का मतलब ई होय है कि यहाँ जे सामान ऑर्डर दिलिए कंपनी में से यहाँ के हम दिए एलिए हन। हाँ। एकरे कहै delivery. Home delivery. Home delivery. हम घर पर आके पहुंचाबे है। तऽ सुनू ना, हम बुझलियै नहि ने जे अहाँ कहै छियै होम डिलीवरी के नाम। हमरा भेल जे हॉस्पिटल में जे बच्चा होइ छै ताहि दिया कहै छै, ताहि हम अहाँके मारली, ताहि हम अहाँके गारि देली। तऽ आब हम माफी मांगै छी, हमरा माफी दऽ दिअ। बाप दुनू रे माय बेटी बाप। के माफी माफ दो कर। दिया, हमरा हड्डी तड्डी तोड़ के आपका माफी दो दिया। न जाने कितने दिन लागत ठीक होय में। अरे हमरा तऽ बुझि पड़ै है बौआ जे 7.75 लंग के जे हड्डी है से करेक भऽ गेल हन। तो तुम चिंता नहीं करो, इस बार जो तुमको कुत्ता का हड्डी लगा देंगे, नहीं कुत्ता का लगेगा। हाँ। तो सांड का हड्डी लगा देंगे। अरे वाह, साँढ़ के हड्डी लगता है। अयो जाय कतऽ छी ओहो बिना चैनल के सब्सक्राइब केने? नव नव मैथिली कॉमेडी वीडियो देखबऽ के लेल अखने एम फिल्म प्रोडक्शन के सब्सक्राइब करू ताकि कोनो भी नया वीडियो सबसे पहले अहाँ तक पहुँच सके।